गुड मॉर्निंग, प्रणाम सब गोटे के स्वागत अछि हमर एगो नया वीडियो में। आजुक वीडियो के शुरुआत भए रहल ये भोरे भोरे अंगना से नहा सोना के रेडी भए के आब जाब दुकान पर। तऽ पहिले कनि चाय पी लै छी। चाय ए जल्दी ला ना। देखै छियै हमर सोनम दाइ चाय हमर रेडी कए के रखने यऽ। आब देखियौ माँ महादेव बना रहल ये इम्हर। सब अपन अपन अलग अलग महादेव बनबै छै, के कते बनबैया आइ कम्पीटिशन चलै छै। इम्हर बड़का माँ महादेव बना रहल ये। देखियौ भौजी हेवा मुँह झाँपि लेलक लाजसँ। देखियौ ए गिर नहि भाय, देखो देखियौ महादेव बना रहल यऽ। आ कोमल इम्हर आइ भोरे भोरे एकरा पड़लै हँ चोट। आ भोरे भोर देलियै हँ गर्दा उड़ा। सुतल सुतल ये उठबे नहि करै। सोनमिया चाय धरि नीक बनेलक। हँ पहिले चाय पीबी तहन देखियौ की होइ छै। चाय ताय पी लेलहुँ, आब चललहुँ दुकान पर। देखै छियै स्कूलिया बैग टाँगि लेलहुँ आ दुकान पर चलि देलहुँ। स्कूल टाइममे तऽ एना बैग टाँगि कऽ कहियो नहि जाइ छलहुँ, एतऽ तऽ ई टाइम पुरैया चलि दै छी स्कूलिया बैग टाँगि कऽ स्कूल। चलू चलै छी। देखै छियै अल्लाह रुदल यऽ गाँवमे 5 दिनमे घोड़ा सेहो छै। कए गो घोड़ा? 1 2 3 4, ई 4टा घोड़ा अल्लाह रुदल में। देखै छियै भोरे भोरे दिन ठीक नहि बुझाइए, टांगमे चोट लागि गेल हँ। बुढ़िया यऽ देखै छियै आयल ससारै लए। माँ परेशान यऽ तेल लए कऽ, पर कनिया माँ लागल यऽ सेवामे। अहीँके सत्यमके भेजै छी। तब बैसलहुँ दुकान पर, साफ सफाइ केलहुँ हँ। आधा घंटा लागल हँ सफाइ करैमे। आब पूरा पूजा पाठ कए कऽ फ्री भेलहुँ। देखियौ आइ आयल है 4 दिनसँ लक्ष्मण बाबू कहैया जे आइ कए देब, आइ कए देब। देखै छियै कपड़ा आइ 4 दिनसँ राखल छै, पूरा ई खाली छै। आ आइ आयल हँ, फुर्सत भेलै हँ एकरा बुझाइया। मौसा वाह, आउ आउ मौसा वाह। ई जे छै ने ओ कपड़ा सियने छै, एहि पर कनि दए दै छियै, पूरा ढकि देबै। वएह आयल घुरै लए मंदिर पर। मिस्त्री लक्ष्मण आइ कहिए देतै की रौ, एकदम दै एकदम पूरा ढकि चारू कात। देखै छियै इम्हरो 2टा मिस्त्री यऽ। ए बुआ बजही ने किछो, लाज क्या होइ छौ? आरामसँ आरामसँ शान्तिसँ, कोनो हड़बड़ी नहि छै तोरा तऽ, लेकिन हड़बड़ी छौ। देखियौ ई भए गेल कम्प्लीट। एना कए कऽ देखियौ पूरा नीक जकाँ। देखियौ आब कोन पर यऽ कनिए बचल ओ कए रहल यऽ। अहाँ सब कमेंट कए कऽ बताबू जे केहन लगै छै देखैमे, पहिले से बढ़िआँ रहै कि आब बढ़िआँ छै। नहि गेल भेल तऽ कोमल एतै फलहारी दए गेल हँ, चिनिया बादाम आओर दूध। तहनसँ लाइट रहऽ ने, लाइट कटल रहऽ, ताहि दुआरे गर्मी दुआरे एतौ गर्मी लागै छलै, अङ्गनामे आओर बेसी गर्मी, तऽ अङ्गना नहि गेलहुँ। अङ्गना नहि गेलहुँ तैँ कोमल ओ सब चीज लए कऽ आयल हँ, दूध आओर चिनिया बादाम फलहारी आ शरबत पहिले लए कऽ आयल रहौँ, पीलहुँ आ तहनसँ रहौँ काजमे लागल। मुरारी आयल हँ दुकान पर जोगाड़मे जे रातिमे मैच देखब। नहि हो ओना ई एको बेर नहि आयत दोकान दिस। आइ मैच छियै, आइ हमरा तकने फिरत ई मैच देखब, मोबाइल देब सोनू भाईजी। आइ फाइनल मैच छियै एशिया कपके, भारत बनाम पाकिस्तान। बुझाइए जे साला 2टा मैच तऽ इंडिया जीतल, तेसर मैच फाइनल छै, फाइनले नहि हारि जाय। की रौ की लगै छौ तोरा, जीत जेतै? उम्मीद तऽ छै जे पूरा जीततै। देखियौ तहन तऽ आब साँझमे मैच देखब तखने पता चलत कि हारत की जीतत। कते कह आइ बुझाइए मेलामे ठीक ठाक भीड़ देखै छियै, पूरा एकदम गाड़ी सब जाम यऽ। इम्हर देखियौ, इम्हर देखियौ राजकुमार भाईजी के दुकान पर भीड़ देखियौ, पूरा एकदम भीड़े भीड़ यऽ। इम्हर देखियौ चारू कात जतऽ देखबै ततऽ लोके देखायत आइ मेलामे। इम्हर देखियौ हम आबि गेलहुँ हँ अपना दुकान पर। खाली फोफिए पर जोर दै छै मेला। चौपो छौ आरो ना? हम नहि हम सही छियै ना। ऑनलाइन प्लस कपड़ा किनको लेना हुआ कपड़ा सब तऽ विजिट करब दुकान। दुकान के नाम कहियौ, दुकान के नाम कहक बुआ। राधा वस्त्रालय। रात की भेल? अल्लाह उदल देखै लए नहि गेल जाइ छ एते लेट? सप्ताह पाठ तऽ बीत गेल हेतऽ हौ। इम्हर देखक ना सब महादेव बनबैमे लागल यऽ, माँ इम्हरो काजमे लागल यऽ आ भौजी हमरा लए चाय बना रहल यऽ। नहा सोना कऽ तैयार भए गेलहुँ। जाब रोशन तमसायल यऽ, एकर नोत जे छै से 13 ठाम मानि लेलकै हँ बड़कामे, ओहि दुआरे एगो एकटा देखियौ 14 मैया बैसल छै नोत दैके लेल कनियामे। रोशन कए ठाम? 14 ठाम। तहन अहूँके नोत मानि लेलक? मानि लेलक। भौजीके देखियौ ओतऽसँ टोन मारै छै, चाय बना रहलै, देखै छियै चढ़ल यऽ दूटा। मीना बाजारमे की छै गै? देखियौ ई मीना बाजार जाइ लए हमरा झगड़ा कर, अपनो जाय तऽ मम्मी कहै छै चल मीना बाजार। की लेबै मीना बाजारमे? मम्मी चूड़ी लेतै। मम्मी चूड़ी लेतै? रोशन बाबू तैयार रहो, दुकानके लेल ठंडा पानि, दू चारिटा आओर नीक नीक सामान सब छै से सब अननाइ छै। हँ, आधा लीटर वाला पानि 10 पेटी, स्प्राइट माजा ई सब लए लेबै। चलि चलो मधेपुर जायब तऽ मधेपुरोके दुर्गा पूजा देखायब अहाँ सबके। हमहूँ जेबै। अइया हमर भौजी कहैया हमहूँ जेबै। हमहूँ तैयार भऽ जाइ छी। साड़ी 13 गो साड़िए लए कऽ हम की करबै? भोरे भोर भौजी टानि लेलक हँ 2000 रुपैआ मेला देखै लए। हमर पैसा छलै कि अहाँ अपन? अहाँ कहिया देलियै पैसा? आब देबे नहि करब, नहि तऽ लाउ पैसा जल्दी से। दए देब, दए देब, आओर पैसा देब, अहाँ चिन्ता नहि करू, खूब मेला देखू। माँ जाइ छियौ दुकान पर। आब साँझमे अबै छी तहन अहूँ लए लेब पैसा। हमरा तऽ बहुते खर्चा हेतै, बहुते बहुते लए लेब खर्चा हमरा। जते खर्चा भेल सबटा जोड़ि के एके बेर लए लेब। चलू चलू, चललहुँ आब दुकान पर। चलू चलू मेला घुमै लए। विदा भेलहुँ मधेपुरके लेल, किछु सामान सब अननाइ यऽ, हेल अपन जाइ छी आनि लेब। माँ तेल दही ना सेर दही जल्दी। देखै छियै गाड़ीमे खोराक देलियै, आब चली मधेपुर। गै बुच्ची लै लए नहि जो। की छियै? दखनी लपुरसँ अनलहुँ पंखा। ई पंखा या भाइजी सेट कए रहल यऽ। बेटी चो तते गर्मी लगै छलै एतऽ पूछू नहि। की देब? बोल्ट सब कहाँ छै? ई वाला बोल्ट सब लिए, तीनू चीज लिए। देखियौ आइ मेला पर का भीड़, पूरा जेना लगे आदमी पर आदमी चढ़ल यऽ। देखियौ पूरा जतऽ तक देखबै लोके देखायत। देखियौ राजकुमार भाईजी दुकान पर मिठाई लनहार के भीड़, 3-3 गोटा लागल छै तैयो नहि समझ रहल छै। लागल यऽ इम्हर राजकुमार भाईजी, इम्हर लोक सब तऽ लाइन लगेने यऽ, सब लाइन लगा के ठाढ़ यऽ। इम्हर पंकज भाईजी लाइन लगेने। की लेबै यौ? भीड़ कतऽ जोड़ा नहि यऽ। देखियौ मेला, असली मेला तऽ आब बुझाइ छै, एते दिन तऽ ओनाही रहै। असली मेला, असली मेला तऽ आबे बुझाइ छै बौआ। हमरा कैश लै लए जाइ छी दुकान पर, हमरा दुकान पर से एहि दुकान पर आबैमे आधा घंटा से बेसी लागि चुकल हँ। आधा घंटा नहि, 1 घंटा लगत, गाड़ी के रोकू दुनू साइड। देखियौ भीड़, कैमरा पैन कए के देखियौ, पूरा लोके देखायत चारू कात। खाली बीचमे ठाढ़ भए जाउ अपने चलि जायब। मेला पर भीड़ रहत देखै वाला, बाप रे। वीडियो बनेने छी अहाँ सब तऽ देखनैये हेबै पूरा वीडियो, यदि पूरा देखलियै तऽ देखियौ भीड़। सप्तमी अष्टमी दुनू रहै, निशा पूजा सेहो छी, तैं एते भीड़ रहत। देखियौ मौसा बाबा सेहो आबि गेलथि। मौसा बाबा मंदिर पर जाइ छलथि तऽ हिनको बजा लेलियै, तऽ कहलियै कनि आउ। व्रत में छियै ने? अच्छा व्रत में रहियै तैं नहि आयल रहियै आइ, लेकिन भीड़ अरे बा, बड्ड भीड़, बड्ड बड्ड भीड़ भीड़ भेल। ओ दूटा एगो मुसहरी के छोड़ा अपने में लड़ि जाइ छलै सब। ज्यादा की बढ़िया मारि हमरा तऽ थोड़े काल ओहिठाम मोड़ में जे रहै से बुझा लागल जेना मोन घुरऽ लागल, भाग लागल। एक्सेस गर्मी ने। आइ लगा देलहुँ पंखा। भने ई तऽ बढ़िआँ केलहुँ। काल्हि कहने रहौं मधेपुर नहि गेलियै तैं नहि लेलियै। आइ गेलियै कहलियै सबसँ पहिले पंखे लेबै, कहलियै पंखा लगा देलियै। देखै छियै आइ ऊपरका पंखा लगा देलियै। मौसा बाबा बढ़िआँ केलहुँ। मौसा बाबा मंदिर से अबै छलखिन हँ तऽ गर्मी लगै, कहलियै बड़के लगा दै छियै पंखा। ओ अबै छलखिन हुनका देहमे ब्राह्मण से पता नहि आब नहि अबै छथिन। धूप सब दए देलियै प्रसाद। एक बेर आओर ट्राई करबै हमहूँ तऽ साँझमे निकालके बाद, 1 घंटाके बाद। आब जे छै से कीर्तन लग जेबै, आ कीर्तन लग से एबै तहन किछु फलाहार करबै, तकर बाद फेर प्रसाद दै लए एबै 9 बजे। चलू। चलू आब देखै छियै दुकानके बढ़ाबी, आब ओहो दोकान पर जाइ छी। आब एतऽ बन्द केलहुँ, ओतऽ जागब एखन से 1-1.5 बजे राति तक। दुनू जगह सेवा देबऽ पड़ै छै ने। की रोशन, चल पवनो भैया बढ़ाइए देलखिन हँ। गेलहुँ हँ पिंटन बाबू लाए सप्तमी वाला प्रसाद लैके लेल। पिंटू रे रे बैदा, 1.5 किलो रसगुल्ला दही, रसगुल्ला यौ राया राम जी, 1.5 किलो रसगुल्ला दियौ, जल्दी से दियौ, लेट नहि करू, टाइम नहि हमरा लग। के हिसाब से जे बढ़िया छै ने से दए दियौ, 1.5 किलो जल्दी दियौ, लेट नहि करू, टाइम नहि हमरा लग। बुझै छियै ने दुनू ठाम। तू मिठाइ ले लेल? हँ, गर्दा उड़ायल जेतौ तोहर। एक बेर नाचि कऽ देखा, ई सब देखै छै। दियौ पन्नीमे दियौ ने। देखै छियै मेलामे मिठाइ लेलहुँ तऽ गणेश भैया भेट गेल, बड़ी दिनका बुझाइए 5-7 सालके बाद भेट गेलै। तऽ नहि भाइजी, तऽ दोकान काल्हि एबै ने? निश्चित काल्हि एबै। दोकान पर एबै, इएह दोकान छै। विक्रम तऽ लगै छै भकुआयल छै, भांग खेली रे? एक बेर नाच करी तऽ कही ने, एकरा नहि करबी तहन वीडियो दए देबो। देखियौ ओहि दोकान छै, एहि दोकान पर तऽ पप्पा के देखियौ एकदम से उजरा देने छथिन कुर्ता लील टीरो पाल मारि कऽ। एम्हर भाईजी ठंडा लए रहल छथि। की भाईजी? जन सुराज पार्टी। की भाईजी? अभिषेक रंजन जी एहि बेर नहि मनथिन? नहि मनबै बेरा यौ? नहि ने मनबै? रिमोट कंट्रोल कहाँ रे? अनलही क्या? हमही कीन कऽ आनि दैतियौ। देखियौ, 300 मे कीन कऽ अनलक हँ, हम एकरा 200 मे दए दैतियै। 280 मे तऽ भइए गेलै। हुनका जे मेला ठेला होइए ओहिमे बेटी चो सब जे रहत, ई चौनिया हीरो सब, ओकरा लगत जे पूरा शरणके हमही टेकने छी। नहि भाजी, आइ युद्ध भए गेलै, पता यऽ? बेटी चोद सब से बदमाश खच्चर सब छौ। वएह ने कहै छी, आइ बड़का लड़ाइ भेलै हँ। सार सब- सार सबके सार सब बेटी जो से चश्मा पहिर लेते हेतै बेटाके, बुदगुनी चश्मा जेना लगत सार सब ई मेला हमही वाला- हीरो भए गेलहुँ। मेला वाला जे छै, ई चौवनिया अठनिया पहिर लै छै चश्मा। हँ, आ तकर ओहि दिना बाद- देखलियै ने ओकरा चौनिया चश्मा पहिरने, सार सब बंदूक लए कऽ जे मुड़ा रो बेटी चोद तू सब, आइ देखली बंदूक। हँ, जाइ छी ने ला खाइ ले ला। आब लेट नहि कर, दोकान पर जाब। भाइजी कहै छै हम एखन नहि खायब, कनि रहि कऽ खायब। कहै छी छोला भटूरा खेलहुँ मेला पर, 13 रंगके चीज खाइ छौ तऽ की खेतौ? हमरा सबके नहि किछु भेटैए। भाइजी तऽ हरदम खाइते रहै छै। बड़का माँ, भाइजी तऽ हरदम किछु से किछु खाइते रहैए हरदम। बड़का माँके देखियौ, एक एक बट्टा खेलक हँ, देखियौ एक बट्टा पूरा। हम नोत मनने छियै रोशन के 5 ठाम है। रोशन क्या ठाम? 15 ठाम। रोशन आयल हँ भगवान भगवानपुर से तऽ 13 ठाम खाली नोते न मनले यऽ। काल्हि कतहु बेसी नहि खइहन, कनिए कनिए खइहन, भरि पेट खइहन अपना घरमे। बुझलियै की बुझलियै बड़का माँ? एकरा कुमारि जकाँ कनिए कनिए कबे खाइ लो। की छै रे? कतऽ जेबही? मिठाइ लेतै? जो ना, जाय ने घुमलिया जाय बुच्ची। हरिओम भाईजी, आ मैसेज केने रहो तोहर जे ब्लॉगमे अहाँ आइ नहि एलियै, नहि ब्लॉग आइ नहि बनेलियै। की कहलियै यौ, बनेलियै तऽ एडिट नहि केलियै। हरिओम भाई जे बैंकमे नहि छथिन से कहलियै काल्हि दुनू दिनका जोड़ि कऽ बनायब। एहन कतऽ छै देतै? रहै छै लए कऽ चलि देलहुँ प्रसादी मंदिर पर। माँ इहो रोशनी लए लेतौ रौ एगो आओर। चलि देलहुँ मंदिर पर। एतऽ की भेलै रौ रोशन? की भेलै पुलिस भाजी यौ? किया गरमा गेलियै? हे देखियौ, लोक सब की कहै अहाँके? की भेलै, किया तमसा गेलियै? हम नहि तब, हम तऽ धारक रोड नहि बनलै तऽ अपना गाँवे के रोड किया बनतै? कोन काज छै रोड बनै के? नहि बनलै तऽ बढ़िए छै। हँ, नहि बनै छै तऽ ज्यादा बढ़िआँ छै। आबै छी आधा घंटामे। कियाके बात नहि छै यार, चल एखन देखबै, यदि हेतै खुलल तऽ झुला देबौ। चल ठीक छै, तोहर तऽ पड़लै लीला छुबै, कोनो चीज कखनो शुरू कए दै छी। कहू तऽ बिना निशाके कतहु निशा पूजा भेल? हमसब निशा नहि करै छी तऽ कोनो जे करै छै तकरा लेल तऽ निशा जरूरी छै, भले ही कनिए निशा हुअ। की यौ, कनिए निशा हुअ लेकिन जरूरी छै। चारि गोटे रहि गेलियै। हँ, मंदिर पर रास्तामे देखियौ सुन्दर भव्य मंदिर। देखियौ आबि गेलहुँ मन्दिर पर। मन्दिर पर भीड़ देखियौ, सब मिठ आइ निशा पूजाके प्रसादी दैवलाके भीड़ लागल यऽ पूरा मन्दिर पर। देखियौ निशा पूजामे जे सब प्रसादी देतै से लाइन लागल यऽ। देखियौ पूरा नाम लिखैके भार सोहनके पड़ल छै। सोहन रौ, सोहन तोरे नाम लिखैके भार पड़ल छौ। देखियौ नाम लिखबै लए देखियौ खाली मूड़िए टा बुझाइ छै, एकोटा नीचा नहि देखाइ छै, खाली मूड़िए टा देखाइ छै बीचमे। हम कहै छियै नंबर यौ पंडीजी जल्दी से नंबर लगवा के लिखाउ ने। एना मे तऽ भोर भए गेल। देखियौ सब आ गेल छै। जय माँ भगवती। एतौ एतौ नाम लिखा दै छियै। मंदिर पर देखै छै प्रसादी दै के लेल नाम लिखै के लेल परेशान छै। जय माँ भगवती। देखियौ ई भगवती के मोर चढ़ायल गेल हन। देखियौ कतेक रास मोर चढ़ायल गेल हन। देखियौ एक लाइन से पूरा मोरे मोर यऽ। ए देखियौ उम्हर अल्लाह रुदल के लेल स्टेज सजल यऽ। स्पेशल अल्लाह रुदल छियै। तेसर राति लगातार 5 राति अल्लाह रुदल यऽ। देखै जाउ, देखै छियै अल्लाह रुदल देखै के लेल आबि रहल छै बेरा बेरी सब। ले चली हिमांशुआ लग, बिटिया ई साला तऽ आओर तंग करैया भाई। ओ झूला झूलैया कहू एते राति के कतौ झूला झूलल गेलै हन। मारबो गर्दे उड़ा देबो, एखने एलियै, चल जल्दी। देखियौ तहन जे झूला झूलैमे लागल यऽ। देखियौ रे जल्दी उतर।